मशीन चलि रहल है। अपन ब्रांड छपबा सकै छी, अपन कोचिंग के नाम डालबा सकै छी, अपन स्कूल के नाम डालबा सकै छी कॉपी पर, अपन स्कूल कोचिंग के नाम पर कॉपी है छपबा सकै छै। राकेश कंपनी के कॉपी है, देखने हेबै, ई चलि रहल है मार्केट में, ई अहिया से बनै छै। और ई कंपनी के, ई फैक्ट्री के जे मालिक है, साथ में है राकेश जी। रॉ मटेरियल अहाँ कतऽ से मंगबाबै छी? ई सर सब पूरा दिल्ली से आवे है, सब पूरा फैक्ट्री दिल्ली से। हाँ, से? सब दिल्ली से। जनता से इएह कहबै सर जे 20 के कॉपी है 10 रुपया में दऽ दै छियै हम। 10 के कॉपी 5 रुपया में दऽ दै छियै हम। तऽ तऽ चाहै देखियौ। छियै कुछ अहूँके दऽ के जायब। हाँ। अहूँके धऽ दियै, केना कहबै नहि दियै यौ सर, धऽ ले बुआ, देखो देखो, अहूँके कनी दऽ। देखियौ। देखो देखो, ए, देखियौ कॉपी नी। दऽ रहल छै, लऽ जाउ। कॉपी दऽ रहल छै। नमस्कार, की हाल चाल? तऽ अखन हम आबि गेली आइके ब्लॉगमे। अहाँ सबके देखैके मिलत जे कॉपी डायरी अहाँ सब दोकान से खरीदै छी, जते विद्यार्थी है या अहाँके बच्चा विद्यार्थी है या खुद विद्यार्थी छी, तऽ कॉपी डायरी कहीं ने कहीं से खरीदैत हेबै जरूरे अहाँ सब, है ना? स्कूल पढ़ैत हेबै, ट्यूशन पढ़ैत हेबै, पढ़ाइमे कॉपी डायरीके यूज हेबे होइ। तऽ जते अहाँ कम कॉपी डायरी यूज करै छियै राकेश कंपनीके, ओहि राकेश कंपनी पर हम प्रेजेंट छी। और कॉपी डायरी केना बनै है, कतेमे बिकै है और अहाँके चाही तऽ केना अहाँ तक पहुँचत ओ कॉपी डायरी, चलू देखबै छी। फैक्ट्री जे कॉपी डायरी बनै है से फैक्ट्री देखा रहल छी अभी। राकेश इंटरप्राइजेज कंपनी के नाम है राकेश इंटरप्राइजेज। देखियो मशीन चल रहल है और अपने सर या प्रेजेंट छै राकेश जी। तऽ की हाल चाल सर? ठीक नहि, ठाक? ठीक ठाक, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया सर जी। हमर कॉपी सब जनता सप्लाई। सब, जनता सब देख रहल है अहाँके, की कहऽ चाहबै? जनता से इएह कहबै सर जे 20 के कॉपी है 10 रुपया में दऽ दै छियै हम। 10 के कॉपी 5 रुपया में दऽ दै छियै हम। तऽ तऽ चाहै देखियौ। छियै कुछ अहूँके दऽ के जायब। हाँ। अहूँके धऽ दियै, केना कहबै नहि दियै यौ सर, धऽ ले बुआ, देखो देखियौ देखो, नी। अहूँके कनी दऽ। देखियौ। देखो ए, देखो, देखियौ कॉपी नी। दऽ रहल छै, लऽ जाउ। कॉपी दऽ रहल छै। साथमे हमर भतीजा आयल है सुभाष, हम तऽ तऽ कहलकै चाहै छियै। अहूँके दऽ रहल छी, तऽ देलकै हमर भतीजा के सुभाष के ई कॉपी। कैलाकि ई कॉपी के फैक्ट्री है, कॉपी बनि रहल छै। तऽ राकेश कुमार जी अपने है फैक्ट्री के आ ई मालिक। सर ई रोल मटेरियल भऽ गेलै पूरा, देखै छियै कवर सब। अच्छा, रॉ मटेरियल केना की कनि सब छै cover सब। महत्वपूर्ण कनि सवाल जवाब कऽ लै छी। ई रॉ मटेरियल अहाँ कतऽ से मंगबाबै ई छी? सर सब पूरा दिल्ली से आवे है, सब पूरा फैक्ट्री से। दिल्ली हाँ, से? सब दिल्ली से। आ सर, अहाँके ई जे मशीन है, मशीन बैठबै में कते की केना खर्चा आयल रहै? मशीन बैठबे में खर्चा तऽ सर जी ज्यादा नहीं लगे है, मगर यह है कि अगर कोई बैठावे ला चाहे तो ओकरो है कि बस बुझियौ कि 7-8 लाख में बैठ जेतै। मशीन सब रॉ मटेरियल लऽ कऽ कि खाली मशीन? मशीन? नहीं, मशीन, मशीन रॉ मटेरियल तो थोड़ा बहुत दै है, दै है, थोड़ा बहुत दै है। मशीन ओहिमे के हमसब साथ में raw material हमसब दै है। सपोर्टो कऽ देली। तऽ अहाँ ई फैक्ट्री के नाम कथी छियै रखने? राकेश इंटरप्राइजेज में इधर रजिस्ट्रेशन है, जीएसटी है। या लिखल छै। देखो देखो यहाँ। राकेश इंटरप्राइजेज उद्योग। नोटबुक, नोटबुक, कॉपी, कॉपी, फाइल, फाइल, फोल्डर, डायरी। फोल्डर और डायरी वगैरह सब बनै छै। मोबाइल नंबर भी छै, जीएसटी नंबर है। तऽ ककरो थोक अगर कॉपी चाही, कॉपी डायरी थोक में चाही, तऽ नंबर अहाँके हम स्क्रीन पर दऽ देब राकेश जी के। डायरेक्ट अहाँ कॉल कऽ कऽ कॉपी डायरी मंगा सकै छी। आ ई जे है अहाँके राजनगर के कसियौना गाँव में छै ने? स्टेशन के जस्ट सटल। राजनगर स्टेशन के जस्टे सटल, मधुबनी जिला, राजनगर स्टेशन के जस्ट पजरे में कसियोना गाँव छै। गाँव में ई फैक्ट्री है अहाँके कॉपी के। तऽ जकरा भी कॉपी डायरी चाही, अहाँ नंबर पर कॉन्टैक्ट करब आ या तऽ आबि कऽ भी लऽ सकै छी। मार्केटिंग केना करै छै सर अहाँ? मार्केटिंग केना करै छी? मार्केटिंग में सर देखिए, अगर मार्केटिंग ले जाता है तो हम तो स्कूल में जाकर देते हैं। मार्केट का लोग आता है ना, और मेरा तो मार्केट से ज्यादा तो लोकले सब ले जाता है, जाने पहचाने वाला सब। वएह सब लऽ वएह जाइ सब छै। लऽ जाता पूरा, पर एते सस्ता कोई नहीं दे। आ केना की रेट केना दै छै, कते में कते दै छै? अरे कनि रेट पूछि मार्केट लै छी। मार्केट में जेबै ना तऽ अहाँके ई कॉपी अहाँके 20 रुपया में मिलत, तब 10 रुपया में दे 10, आ मार्केट 10 वाला कॉपी जे 5 रुपया में देलू। सुनलियै, मार्केट में जे कॉपी अहाँके 20 में मिले है से कॉपी हो अहाँके 10 रुपया में 10 मिल रुपया जायत में देब। आ जे कॉपी मार्केट में 10 रुपया मिले है से कॉपी 5 रुपया में 5 मिलत। रुपया में। आ बाकी हमरो अखन देलक या कम से कम 10-15 गो कॉपी हमरो अखन दऽ देलक, नहीं तऽ फ्री में, कैलाकि ई तऽ कॉपी के फैक्ट्रिए है। ई तऽ हैं? ओते तऽ देखबै तऽ भऽ गेलै, ओते देखबै तऽ भऽ गेलै। तो चलू, आइ के ब्लॉग में एतबे। और बाकी ककरो कॉपी चाही तऽ नंबर देल गेल नंबर पर कांटेक्ट जरूर कऽ लेब। कोनो स्कूल में कोनो टीचर के भी चाही तऽ एहि नंबर पर कांटेक्ट कऽ के अहाँ अपन कॉपी बना सकै छी। और भी खासियत, खास बात ई है ना कि ओकर ब्रांड भी अहाँ छापि सकै छी, ओकर नाम। हाँ, या जा जेना देखो ना, या पूरा ब्रांड देखो, जेना हम सब इंटरप्राइज के कॉपी में कनि एड्रेस कॉपियो अहाँके देखा दै छी, देखियौ। एड्रेस, पता, मोबाइल नंबर के साथ। ठीक से देखियौ, एड्रेस पता है एहि पर, मोबाइल नंबर तऽ जते है सब छै। अहाँ अपन ब्रांड छपबा सकै छी, अपन कोचिंग के नाम डालबा सकै छी, अपन बस, स्कूल के नाम डालबा सकै छी कॉपी पर, अपन स्कूल कोचिंग के नाम पर कॉपी है छपबा सकै छै। राकेश कंपनी के कॉपी है, देखने हेबै, ई चलि रहल है मार्केट में, ई अहिया से बनै छै। और ई कंपनी के, ई फैक्ट्री के जे मालिक है, साथ में है राकेश जी। राकेश जी, बहुत राजनगर कसियोना टोल स्टेशन के बगले में, राजनगर स्टेशन के बगले में। तऽ एहि स्क्रीन पर जे नंबर चला है एहि पर अहाँ संपर्क कऽ कऽ अपन नाम के कॉपी छपा सकै छी और अपन स्कूल तक मंगवाइयो सकै छी। बाकी वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद और एहि पेज के फॉलो जरूर कऽ लेब।